कथी तोहर घर वाला तोरा से मुंह लगा के बाज लेलकै आ तू छोड़ देलही गे गे तोहू वही माय के कोख से जन्मल छे आ हमहू वही माय के कोख से जन्मल छी। देख हमरा हमर घर वाला हगबो करी है तो पूजा से पूछ के हगई है आ तू केहन छे जे उल्टे घर वाला से मुंह लगाए ते तो नहीं कुछो कहते। गे चुप, कथी तू बजबे? हमर बहिन न रहिते ना तो हम रिश्ता में तो तोरा से रखबो नहीं करतियो। अच्छा ले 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 रख रख, पागल छो। आय अथी माल घर सब बहार देलिए। तो माल घर बहार देली तो टॉयलेट के साफ कैली? उ सबसे पहले क देने छलिए। तो ऐसा करे ठरवा के लगा। आ बर्तनो भाड़ा छी मैजे देने। तो मैज दे लगा तो जो एक कप चाय चढ़ा दही। चाय आ कहलिए चाय बनावे से पहले एगो जरूरी काम है, कलू। ए तोरो अब जरूरी के काम हुआ लगलो ना? हमरा से बिना पूछले तोरा कौन काम भगलो से कहत हमरा पहले? आ कहलिए किनका झाड़ा फिरी आओ। कथी कथी बोलिए? झाड़ा लागल बड़ी जोर से। झाड़ा लागल है। तो एकर मतलब तोरा हगले गाड़ी हाथ से हम चाय पीबै आय? गोर लगे छु, बर्दाश्त न होती गई। चुप तब पहले ये कप चाय बनो तब झाड़ा फिर जाइए। किनका फिर के आवे देना? कभी किनका फिर के आवे देना? ये हमार के ला चुतरा घुमाई ले आयो हमार कता चाय बनबे जाय छी। हां तब ठीक है। कोई फुट्टा कहाँ के बिना पूछले ई टॉयलेट करत जायत। तोरा बिना पूछले तो हम खर उठाबी नहीं देबो आ टॉयलेट तो दूर के बात है। नीक से चाय बनो अदरक द के। भगवान के घर में हमरा बियाह करा देलो। My कथी भेलो? फेरो मारलक तोर बाप हमरा। आगे पापा तोरा लेकिन सब दिन मारत रहू के कत गेलो पापा? हम किया नहीं गेलियो, जेनर सब तेनर से मार बैठे अब चल जाए। आगे my देखी तो असगरवा काका के उ छनर पर त कते मारत रहे आ लेकिन उन टोलत पापा तोरे मारत रहे। गई बेटी तोरा पापा में असगरवा में धरती आसमान के फर्क है, ओकरा में कैला तुलना करे छै एकरा ओकरा जिताई कहिया होता। गई बनाई भी तब ना बनता, उ छनर पर वाले से तू बन असगरवा से पापा बन जेतो। नहीं गई बेटी हम नहीं बनबा, हमरा काट के गाड़ दे तू। पापा के वो तो हिम्मत नहीं के गाड़ रखे, हिम्मत जुटे भी तब ना होता, तोरा पीठ पर हम छियो। ठीक है बेटी वो तो नहीं कान चुप। हाय कथी कर छै या कदा केला रोना धोना है? भीतर जो कैला जेते भीतर से जबान चली हाँ, इस जबान के काट दबा बुझले। तो कैला न चलते से देखै छै जूता, देखै छै जूता। जूता पहिरने छी ना त हम चप्पल पहिरने छियै। हमरा त बुझा है ई त दबंग भ गेलो, अगर ई हमरा एको हाथ लगा देतो त गांव में त हमरा थुथु भ जायत। नहीं कोनो तरीका से एकरा निपटाबऽ पड़तो। कथी गुनगुनावनी में घुर के? कहाँ गुनगुनाय छियै? कहलिए कि कथी लड़ाई झगड़ा में कोनो फायदा नहीं है। हाँ? जाओ कोनो बात नहीं, घर में जाओ अच्छा से रहो ठीक है। कैला एते दिन से हम मारे छलिए त फायदा रहे छला, आइ हम बोललिए त फायदा ना होला लड़ाई झगड़ा में। नहीं जोर से बाजू न, लोग सब सुनते त फिर कथी कहता। अहाँ मारे जे छलिए हमरा त रसिया परोसिया लोग नहीं सुनै छलै। और गोर लगै छी, चुप भ जाओ, जाओ न घर में। हम नहीं जाय छी कतौ, हम केला जाओ, चुप भ जाओ, गोर लगै हब। अरे बेटी ल के जो न मतारी के घर में कैला थुथु करेबे, एक त हमरा दिमाग खराब क देने छै। बोल न कुछ तो कर। केला ल जेते घर में से हो, हमर my के जे ओते दिन से मारे छल तब तोरा गांव में थुथु न छला। हम अपना my के एकेटा शर्त पर ल जेब, जब तू कहियो नहीं मारबह। थूक ध दी बेटी 10 रुपया, आप केहन मन हो बौआ कनका बाज ना। गोर लगै छी, कान पकड़ै छी, माफ कर दू बुझली, नहीं हेतै आब एना। चलू घर चल बेटा चल, ओकरा से के लगतै। सर कतऽ चलि गेल तेल कल के लबै छै दोकान पर से सर अभी तक नहि एलैए तऽ परान निकलल जाइए, गोर नहि निकले हवा सर। पेट्रोले पंप उठा के लैते कि केना बाबू बाबू दादा के दादा टूटि गेल बुझा। निकाल न सर, आई निकाल ना। हाय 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 मैं तू केना बउआ गाड़ी पर चली बैठल गिर पड़ले किनका उठा देना। तो मर दे तो केना गिर पड़ला? ओ बउआ पहले उठा देना, बात सब बाद में सुनिए, बड़ दर्द हो हबा। हो हम बुझलियो तोरा उठा देबो, लेकिन उठाबो से पहले ई कहा ना तोहर नाम कथी हो, कौन घर हो, कौन गांव से आयल छा, एम्हर की करे आयला, तब ना हम उठा देबो। डूमर दे कहा के तो उठावा लगी ऐसा कि आता पता पूछ। हो उठावा ला नहीं लियो, हम जाइत रहली रास्ता के तो देख लियो ह। कहीं का उठावा ना तब ने पूछबा। रुका रुका रुका। दादा दादा तोरी के अरे बा मोबाइल चार्ज नहीं है के लगबे ना करी से बात कहै छै तेरी के। जल्दी जब तक हम पूछबे ना तब तक हम केना एकरा उठ। अरे बा एक बेरी औरो लगाबै छियै। ओ तोरी के हौ काका हमरा माफ करा, मोबाइल स्विच ऑफ बताबै छै। हो बउआ हो हमरा उठाबा में तोरा मोबाइल के स्विच ऑफ में कौन कनेक्शन है? हो काका तू बात न बुझै छो, जब तक हम अपना परिवार से जे अनुमति जे नहीं लेबै तो तोरा तो हम हेल्पे न कर सकै छियो, ओकरे मोबाइल स्विच ऑफ है बुझलो। बउआ उठा दे ना तोरा हम गोर लगै। नहीं नहीं बगैर मर्जी से हम जे है से वहन कामे न करै छी, जब तक हमरा परिवार के मर्जी न होतो तब तक हम तोरा केना उठा देबो, पाप हम नहीं बकबो। बउआ मोरा देर तक तोर नाम जपबा। तू मर दे नाम जापे के कौन बात है, हम जे है से नियम के उल्लंघन कर दिया। टूट गेलै। लाला काका हम जाइ छियो, तोहर नसीबे खराब होय में हम कुछो न कर सकै छियो। ओ बउआ हो रुक ना हो उठा दे ना हो सुन। ए केना उठा दियो, जहे से हमरा बात भेबे न करियो तोरा उठा दियो हम। सुन सुन ना बाप रे बाप कत साल चले उठा न दे लगे, एक न बूढ़ो देख ने माया लगले तारा के। या उत्साह रही तो पेट्रोल पंप पर से तोरा दे माइक लगा दे वो पेट्रोल दे कर दैया। केकर फोन? हेलो हाँ ए सुखरा, हाँ बोल ना। निमंत्रण? हाँ एना कर ना भाई, निमंत्रण तो तू फोन में दै छे, एना कर तू घर ही आ, घरे आके बात करै छी। हाँ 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 अभी हमहूँ बाहरे से अलियै। हाँ हम घर ही रहबा ना तू घरे। लेकिन अखन 2:14 भऽ गेल, 2 मिनट लेट। अच्छा पूछै छी कथी में 2 मिनट लेट केलियै, कनी आबऽ दही। आइ कपड़े नहीं किनतै, आइ कपड़ा के हम दोकान हम किनबा के रखदा रखबै घर में। कनी या हमरा सब बेजूती 1 सेकेंड ही चली हब नहीं तऽ ठीके है, बेजूती चली है तकर सजाय की भोगी है से ओ एती तऽ जनतै। ऐ या या टाइम कते भेलो से पहले कह। टाइम कते भे गेलै? 12:15 भेलै। 12 बजलै? घड़ी के टाइम तोहर सही हो कि नहीं हो? सही है। कथी भेलै से? 12 बजलै। हमरा मोबाइल में 2 बज गेल आ तोरा मोबाइल में 12 बजी हो। तोरी के रास्ता पर कनिका एगो बुढ़वा छलियै मोटरसाइकिल में पिचायल, अब अहाँ के फोन लगेली तो स्विच ऑफ छल, तो वही में कनिका हम उलझिया गेलियै। एकर मतलब तू हमरा बिना पूछले ओहि बुढ़वा के हेल्प कैलेगा? नहीं फोन लगेली फोन नहीं लागल आ नहीं बुढ़वा के उठेली छोड़ देली वही गाड़िए तर में। हमर फोन नहीं लागल कि तोर फोन करही के मन नहीं छलौ? ए से बात नहीं है, लियो साड़ी लियो आन देलिए साड़ी। ई साड़ी है? हाँ तो कथी है? जेहने अपन मुंह के कलर तेहने ई साड़ी के कलर। ए तो हमरा एहने पसंद भेल। हमरा नहीं पसंद ई साड़ी। तू कहने छलिए हमरा पिंक कलर के तो ई कलर के ला ले लेगा। तो ठीक है साँझ में जाबी तो हम आनि देबै। कथी? साँझ में जाबी तभी आबी, एते दूर अलिए फेनु जाओ हम जार में। अच्छा ठीक है, जो खाना पीना बनोगा नाश्ता पानी तले। ई हमरा सब बेजूती चली, एकरा बाद में हम ठीक करबै। दीदी लेकिन बड़ी खुशी के बात हवा, सुखरा कहाँ बा? बड़ा खुशी के बात केना ना रहते, अब सुखरा के घर वाली के बउआ हो गेली तो ठीके है ना, घरे में है। दीदी बउआ केहन है? बड नीक है, सुखरा जगह हे हमरा देखे के मन करे है। देखे के मन करे? हाँ। रुकू बोला दे छी सुखरा। सुखरा ये निकलबो ना। कहू ना कथी कहै छी। आये सुखरा। हाँ भौजी। बौआ केहन हवा? बौआ एकदम हमरे जखा सुखल, अहीं जखा सुखल। हमरा जका? अहूँ के मजाके सुझैया। ए मजाक के कोन बात है भौजी, बड नीक नहीं देखलिया ना। एकरा ई मोटकी के कहीं देखा देते। हम देखा देबी, उ बासन छोड़ू आ यहाँ जाओ असगरुआ के घरे। असगरुआ घरे? हाँ, ओकरे जोरे सामान सब किनाइ भोज के। ए भोज के सामान? हाँ। अच्छा ठीक है, हम जाइ छी असगरुआ के कहबे, ओकरा जोरे चलि जेबी, भोज के सामान सब किन के ली अबै। आ एनी के जे चीज सब है, आ ई भौजी आ अहाँ दुनू गोरा मिल के सब चीज देख लेब। हाँ, हम सब कह लेबी, जाओ ना। अच्छा। बौआ देखा के बात देखे लेबे। देख लेब लेकिन नजर नहीं लगायब। सुनी छी कहाँ दोनी सुंदर चीज के बड़ी जल्दी नजर लाग जाइ छै आ महिला के नजर डायन होइ छै। आये हम डायन लगै छी अहाँ के? लगे छी नहीं, आ भीतर से होय कोनो गारंटी है केना भैया के रही। ओकर बात छोड़ू ना, ओकरा बात में काला पड़ी छी। लेकिन बड़ हंसमुख हवा। अहूँ के भोज वाला कहूँ चलाम खाए। आये दीदी हम कोनो बाटल छी, अपने घरे खाइते पीते रहबे। चलू हाँ बौआ देखा दू ना। से बात है, चलू देखा दी। नहीं भाई चलू। एकरो कह दिए ढकलेला भैया, ढकलेला भैया। ए भौजी छी? हां। भैया कत गेल ग? किया ने कत गेल हब? कथी भेलै? भेती कथी, सब गोरा के त मालूम है आई अपना बौआ के छठियार है। ए छठियार हब आइ? हाँ, कथी बौआ हब ये बौआ? अहाँ के नहीं पता हब? हमरा नहीं था है। नाम भैया के ढकलेला, ढकलेला अहाँ भ गेल छी। हम गाम में नहीं जाय छै बेसी नहीं, तै दुआरे नहीं था है। नहीं जाय छी त अपने घर ना अहाँ जाउ ना, जाउ आ देखियौ बेटा भेलैया। गे माय गे, ये बौआ बहुते खुशी के बात हबै आइ। खुशी के बात केना नहीं रहते। हम की कहे ला अलियै कि चलि आयब शाम में सब गोरा के निमंत्रण, भैयो के कहबै अहूँ। अहाँ के बेटी कहाँ हब? हमर घर में हमर बेटी है, आ जर जवान भेलै ने त बेसी ओहो नहीं कतौ जाइ ही। अच्छा ठीक है, ओकरो लके सब गोरा चलि आयब सबेरे। ठीक है, साँझ में आयब हमहूँ। अच्छा हम जाइत रहलियै असगरो भैया घरे त कहली रस्ते दने जाइ छी, भौजियो के कह दै छी। ओहो दीदी के जाइ छै कह? हाँ, आ भैया मारते हब? ये बौआ की कहै छी, कोर फुट्टा में बड मारे हब हमरा। ओकर त आदत ही, पहिले त पाद मारी तली सार के नाक गन्हा दे रहली है। अखन तो ओने करे है, जेने पहिले छल तेने अभियो है, दम घुटैत रहे घर में। की कहै छी? ठीक है भौजी, छोड़ू बात सब, हमरा कथी मन भटकबै छी। साँझ में सवेरे चलि आयब, हम जाइ छी कनिका असगरुआ भैया घरे। ठीक है लू त जाओ, हमहूँ जाइ छी काम धंधा के तैयारी करला, तब ना सवेरे सकाल आयब। भरि दिन में तो 13 बेरी हमरा से अंगने घर बहर पबी, एक बेरी दू बेरी होय तब ना। एते कहीं लोग अंगना घर के अथी लगैलक सब। असगरुआ भैया। हाँ हाँ भाई, बढ़नी बरसी छै ई मौसम में। नहीं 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 कहना अथी नहीं नहीं कोनो बात कहना। अचानक हमरा आवाज कहले रहलियो ना निमंत्रण दिया, त निमंत्रण त भइए गेलै, आब त स्वीकार कर लेला। हाँ बुझना स्वीकारे जका। त आब की कहलियो, तोरा से ज्यादा त करीब हमरा कोई नहीं है। हाँ। त इंडिया चलता दुनू गोरा भोज के पूरा सामान लेने अबै छी। अल्लाह बाबा, उ कहै छी इंडिया जाइके भोज के सामान लावे लागी, बगैर ऑर्डर से तो हम हिल न सकै छियै। कोन बहाना लगैयै? कथी सोची छा? नहीं कुछ, कथी कहली बा से जाही पड़तै। वहाँ ने जाए पड़तै, अकेले उ काम होतै। अकेले ना होतौ से? होई वाला न है। हम ही जब तो भ जतब। दुनू गोरा रहब, एक गोरा बाइक चलाबी, एक गोरा धऽ लेब लके चलि आयब। ए पकड़े लागी? हाँ, कतेक सामान केकरो रहतै। पकड़ न ले, पकड़े लागी त कोई नहीं ही तब न, तोरा से ज्यादा कोई है हमरा करीब से। त एना कर ना, 2 मिनट रुक, हम आबै छी। नहीं, जल्दी आबा जल्दी, पता नहीं कथी की, जल्दी आबा, लेट नहीं लगाबा। ठंडी धीरे धीरे बढ़ रहल है, घर से बाहर नहीं निकल के मन करे। बाहर कहली तो बाहर ही मर्दबा कि नहीं बाहर है। कहलिए बैठू। बैठ, कौन काम से अइले ग? घर पर आ गेलै? कहलिए हाँ बाहर देलिए, सुखरा आयल है। तो सुखरा आयल तो हम नाचू। आ सुखरा के धिया पुता भेली त कहै छी कि किनका चलता हमरा जोरे सामान तमान किनती भोज भात के से पकड़ लीता। कथी? सुखरा के भोज के अपन घर के काम तोरा सुहाइबे नहीं कर रही हो, आ सुखरा के घर के काम कर लागी जे बुधियार बनल है। उ कथी कह जी, तोरा सिवा कोनो हित बन है, उहे अइली अहाँ से अनुमति। जो मना कर देगा नहीं कतो जाके जरूरी, ठंडी लाग हाँ, जतो। बेचारा कथी कहते। एक बार में कहली त नहीं सुनले? से त सुन लेली तैयो मतलब दुख लाग जती ओकरा के। दुख लाग जती त हम कथी करू? ओकरा दुख लागले त फरक पड़तो तोरा, आ हमरा दुख लागले ओइ के चिंता ना हो। हाँ, गोर लगै छी, हाँ, जाइ। ए, उठ जा, जो ना। गोर लगै हब। ओकरा कथी कहि दी तऽ? कथी कहि देबी? हाँ। जो कहि दही नहीं जाइबे हम, हमरा पास टाइम नहीं हब। कथी सोचती हो छोरा? बड़ा लेट लाग गेलो भैया। रे शुक्रा। हाँ। सुन ना, दुख की कहियो, ओकरा तऽ एते बड़का बीमारी भऽ गेलै जे घर छोड़ि के जाय के नहि मन। भौजी के? ए की कहियो, सीरियस है। कथी कथी भए गेलै? छोड़ ना यार, एक तऽ आदमियो कनी अल्टरे है की। छोड़ दौ नहीं कोनो बीमारी तेमारी, तू नहीं जा। की कहियो भाई, हंसाई है नहीं कनाई है, हवा लाग गेली बुझली। अब तू नहीं दुख बुझबी तऽ के दुख बुझती है? ओना आदमी कोनो बढ़िया नहीं के, आ ओकरे जे हवा लागि गेली वही दुआरे घर अंगना साफ रहली करी तऽ केकरा कहियो दिल के बात, केकरा बात बुझाय है? ओना मौगी है ना कि कहियो कर्म पूरे काम चोर है, सब काम तो हमरे से कर। अभी अभी तो बन तू से तो तोरा कहि देलू तऽ के एक ने एक दिन ओकरा कुष्टी फुटतै। हाँ, हमरा से काम करऽ पीछे तऽ कह, तऽ हम अपन दीप दुख के बात तोरा कहै छियौ। भैया हमरा बुझाइयो ओकरा नहीं तोरा हवा लागे वाला है। कि कहियो बड़ जन्म थी ओकर बाप मतारी भाई भौजाई सब ये संस्कार पठेनी, ते दुआरे हमरा पेरी रे मूर्ख चपाट लोग है, बात ने चल जाबी हम अकेले लिया भाई। नहीं नहीं नहीं, केहन बात करै छै? हे कथी, हे कथी, हे कथी? नहीं कुछ हंसी मजाक वाला बात रही। हंसी मजाक, हंसी मजाक ये होय है जे हमरा बहू के हवा मार देले रे कोई फुट्टा। हवा मारते तो तू ही कमा के खिएबी। हां के सुन लेली हो दादा, सुन लेली। कहै है मुंह में राम राम आ बगल में छुरी, तकरे पैर करी छे। नहीं नहीं, से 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 बात से बात नहीं तो कौन बात है? आई तोरा हिसाब से हमरा हवा मार देले है कि ना? एना कर, टोपी खोल। आ जार लगते, आया चल भेस्ट खोल। आया खोल भेस्ट, जार जार लगती, खोल ना। ककरा कही हवा ना तो तोरा अब देखबै छियो। इहो भेस्ट खोल। ठंडी में चार चार गो भेस्ट पहनने छे आ तब कहै छी जे मौगी के हवा मार देले रे करही बा। तोरा देह में घुना ठेक ने पकड़ेबो। चल गंजी खोल, गंजी खोल। नहीं खोलबे गंजी? नहीं। अच्छा ठीक है, तू गंजी नहीं अगर खोलबे त 4 दिन बिना कपड़े के तोरा रहब पड़तो। हवा लाग जती हमरा, तब ना महसूस हो तो हवा मरना ककरा कहै है। पोलियो मार जती, पोलियो पोलियो नहीं तोरा बाबा सिर भकंदर सब भ जतो। जा खेती से करही बा कहाँ के हमर बुराई हम मरू तो ओकर सजाय तू अपने आप भोग। नहीं एना भ जेबे करही बा तो हमरो नाम छन्नरपुर वाली नहीं। कनी आ घर। बाप रे, असगरुआ भैया के समस्या तो बड़ गंभीर है।